बर्दाश्त करू, दांत पर दांत बैठाओ तऽ हमरा चेक करऽ दिअ। ये जल्दी जल्दी काम धंधा कए लै छियै, कोनो से एते बुढ़िया फेर बाजतै। अरे भोरे से पेट दुखाइ छै, निबलो नहि होइ छै। एक अथी टघरै टघरै तऽ ई ने जलावन लऽ आइए। आँय, गोइठा ओना के अथी भऽ गेल आ चूल्ही धरबै, माय लऽ कऽ अयबे, लऽ कऽ अयबे करऽ लगै छै। माय आइ भोरे से हमरा पेट दुखाइ छै कनि कनि के, मोने नहि छै किछो करे के। पेट केना नहि दुखायत? किया तऽ ई पूरा महीना छी तऽ पेट तऽ दुखेबे करतै कहलियै ने। अङ्गना कोना कोना के बाहर लै छियै, पत्ता देखै छियै ने कते झड़ि गेलै, हवा चलै छै दुनिया हन। बाहर लिअ, जते काम काज करबै ने तते चलैत फिरैत रहै छै। आइ काल्हिके मौगी सब की करै छै, जखनी ओकरा देखलक जे पेटमे बच्चा भेलै, जखनी सुनलक तखनी 9 महीना बेडे पर रहल, खैलक से थारी तक नहि धोइलक। आ हमरा आरके समयमे हम कथी तऽ नहि रहै? ने करलू कहियो, सब ने काम धंधा करते छी ने। जेना हम करैत रहलियै तेना अहूँके करबैत रहलियै ने। आ तऽ आ इएह- कहलियै एकटा बात कहलियै या दू की? तीनटा तीनटा लए कऽ छै ने। हँ, एहिठिना तऽ हमरा नहिए रहै छै, हमर धिया पुता जहिया होइते माथा छै अथी भए जाइ छै। एबरी हम नहि रहब, हमरा ना चलू, हम ओतऽ बरू रहबै ई नहि। की कहै छै ये? दिमाग अहाँके सठिया गेल हँ? नहि बरू, हम नैहरेमे बरू जन्मेबै ई बच्चा हम। ई रे, अहाँ जे छै से आब सोचबो नहि करू, एहन कामो नहि हेतै। सुनू, अहाँके नहि काम पार लगतै तऽ जे नहि सकबै से हम कर लेबै, लेकिन नैहरा नहि गे माय। हमरा कहैया देखै छै लोक सबके जे पोता पोती होइ छै, नाति नातिन सबटा जे आँखिके सामने होइ छै। आइये कएटा सामने मे रहल तऽ हँ डाइन जोगिन अंगना घर में खसखस करैया अहाँ सबके अड़ोसिया पड़ोसिया एहिठिना तीन तीन टा हमरा ओहिना आँखि का गाड़ी सुनू में चलि गेलै। लिखल रहै। आब अहाँके नहि बहु दुनू बच्चा जे टिकलै, आइ तेसर बच्चा छै तऽ जरूर कहै छै 1 2 तेसर में तऽ जरूर काम जे छै सफल हेबे करतै, लेकिन ई नहि। बच्चा जे छै सुनू एतऽ कहै छी हम ई बच्चा एहिठिना नहि जन्मायब। हम हमरा दए आबू, नैहरा के दए आबू। अहाँ नहि दए आबू तऽ हम असगरो चलि जायब कहुना कऽ, हमरा दए आबू, हम नहि एहिठिना जन्मायब हम। तऽ हमरा बड़ डर अइ हमरा। ओतऽ जे छै से हम एक पल नहि छै से नैहरामे। ओना हमरा भतीजीके बियाह भेल से नहि गेलहुँ, बहिनके हमरा ननदिके बियाह भेलै से नहि हम गेलहुँ। नैहरा ससुरा सर कुटुम्ब सबके त्यागि देने छी। किया? जे हमरा पुतोहुके बच्चा छै तऽ केना की हेतै नहि हेतै, तऽ हम घर। खबरदार, नैहराके तू नाम नहि लै छै। कनिया, जे खायके है से हमरा कहू, खायम पियम हमरा आराम से रहू। कुछो खाय के पी के कुछ करे के जरूरत नहीं छै। हम तीन तीन टा हमरा आँखि का गाड़ी में गेलै या हम हमरा की बीते छै से एको बार पूछै छै अहाँ? चुपचाप रह। तीन तीन गो चलि गेलै, चारि चारि गो 10 गो चलि गेलै। हमरा बेटीके जे एतऽ भेलै हन 4 गो 5 गो बाल बच्चा, आँय, दुनू तीनू बेटीके भेलै सबके बाल बच्चा, सबके एतै नहि भेलै। आँय? कतेक ससुरा में नहीं धारे छै धिया पुता भेला हा, हमर नैहरे में एबरी एबरुका पाली में हमरा जाते माँ, हम गोर लागै छी। चुपचाप तू घर चलि जो, घर जो, घर जो जल्दी। देते हम चलि घर जेबै जो कहुना चुपचाप, कऽ। नैहरा के नाम नहि लिहे। बाप रे बाप, ई कथी से झाँकि रहल छै मौगी? माँ कहै दोसर के मौगी नहाइत एते रहै छै। ये सुन, दोसर मौगी आर की कैलक जे एना नहि भेल तऽ एगो काम नहि करत, ओकरे ऑपरेशन जे होइ छै बहुते देखी जे तुरंत गेलै, कनि दर्द भेलै, पेट चीर दै छै तऽ बच्चा होत। जते कर्मे धर्मे हमरा एगो तते नॉर्मल बच्चा हेतै, अगला जिंदगी तोरा भविष्य ठीक रहतौ, ताहि दुआरे नैहरा नहि कथी जाइके के छै। भविष्य भविष्य करै छियै? अखनी से पेट दुखाइ छै, जा हॉस्पिटल से घुरि के आबै छै तब हम बच्चा के मुँह नहि देखै छियै। इएह दुख भोगै खातिर फेर हमरा याद करै छियै। नहि हेतै। कोनो हम बाप रे बकरी बाप, पर पूरा रुचि। टोला मोहल्ला में जकरा जकरा बाल बच्चा भेलै सबके जे छै से डगरी चमैन के काम हम करै छी। हम बच्चा जे छै से ओकरा सबके अहाँ उआ ओतऽ दै छी। चलि आयब करै लए, ओतऽ जाकऽ हमरा कए देब, हमरा 15 दिना ओतऽ रहऽ दिअ धिया पुता हमरा ओतऽ हुअ दिअ एक बच्चा। दिन ला बस भऽ जेतौ, छठियार भेलौ बस, तकर नहि, बाद तोरा छठिहार जे छै हमरा बिदागरी नहि रहतै, हमरा था छै एहिठिना, हमर बच्चा एहिठिना सुरक्षित जादा नहि मुँह रहतै। लगेबही ने तऽ एहनो जान में थपड़ा देबो। ओना आखिर हम बेटी से बढ़ि कऽ तोरा हम नहि कखनो मानै छी जे हमर पुतोहु छै, बेटी से बढ़ि कऽ मानै छी। हम गोर लग कऽ कहै छी, हमरा जा दिअ, हम बड़ ओतै रहबै, हम अपन नैहरेमे जन्मेबै। छठिहार ओना कनिया, लऽ कऽ चलि एहन आबियै। जिद्दी नहि। की कहलियै रहए जे हम गोल गोल रसगुल्ला खेबै, हम जाइ छी नहि लऽ कऽ खेबै हम आबै छी। रसगुल्ला, हमरा देना न जेतै, बाबूके कहि कऽ हमरा न जेतै, हम अपन नैहरेमे जन्मेबै। हमर एतेक माय अगर कहल- मौगिया जे देलही, अगर कुछो भेलै तऽ हम छोड़ि देबो, हम बेटा के दोसर बियाह कऽ देबै, लेकिन तोरा हम आन नहि छोड़ि देबो। हमर माँ कहलकै कि जे तू या कोना कऽ अधो रस्ता या हम तोरा आनि लेबो कहि कऽ, हमरा हेतै हॉस्पिटलेमे, हम एबरी पहिले चलि जेबै हॉस्पिटल हम। बस माने एतऽ हम हॉस्पिटल नहि लगबै, तोरा माइए के सामने बच्चा होइके छै। मायके सामनेमे नहि, नैहरामे हेतै तऽ नीक। वएह माइए के सामने मे ने तऽ एहिमे की छै? तुरंत जे छै से हम रिक्शा भेजै छियै आ तुरंत तोरा मायके बिदागरी कऽ के एतै लऽ आबै छै आ दुनू समधिनी रहबै आरामसँ, जे छै से बाल बच्चा हेतै, हमर पोता हेतै, तोरा मायके जे छै से नाति नातिन हेतै, हमर जे छै पोती होइ चाहे पोता हो। आ एबरी जे हमर बच्चा किछो हैत, अहाँ नहि मानै छियै, अगर किछो भेलै तऽ हम बच्चे संग संग हम बिख्या कऽ मरि जायब, से हम कहि देलहुँ। हम बेसी नहि बोल, सब अयतै तकर बाद पमरिया वाला सबके बोलेबै, लाला ना रे की ना करैया अंगनामा होरिला जना माल से किनाका अंगना खेलाई रे लाला ना रे राजा के रे अंगना मा होरिला जना माल से अंगना में रुनु झुनु खेला तर गे। हमरा मन के बात नहीं छीन, जो घर जो, जो घर घर जो। देखो तो एहनो जिद्दी पुते छै, हम नहि जाय देबै। ई बेर बच्चा जे छै से एते हेतै छठियार दिन तू नहि राजी नहि मानै छै। एबरी जे हमरा किछो भेलै तऽ हम बच्चे संगे संगे प्राण त्यागि है देब। किछो नहि हेतै, हम आबै छियौ दूरा पर सँ। बाप रे बाप, ओइ खेत ये खेत करते रहै छियै। हे हे ने सुनू, हे ने सुनू, हे ने सुनू ने। आयो कतऽ से अहाँ चलि अबै छियै धर कतऽ से गेल रहियै बाड़ी पटबै लए? आ ई बिलाइ जकाँ रास्ता काटैत रहै छै। बिलाइ अखन जकाँ कोन- नहि। सुनू, अखन कोन इमरजेंसी से हम जा रहल छियै से अहाँ बुझै छियै? अहाँके इमरजेंसी हमरा नहि इमरजेंसी के जरूरी छै, मगर हमर जे इमरजेंसी छै से सुनू। एगो चीज सुनू, अहाँ बड्ड काबिल छी, आइयो अहाँ बड्ड होशियार छी। हमर इमरजेंसी नहि इमरजेंसी, आ अहाँके इमरजेंसी इमरजेंसी है। बाप रे, उछलै छै कते, उछलै छै कते। कते टोकि देलियै तऽ उछलि के आबि गेल छै, उछलि के आबि गेल टोकबै छै। ने, अहाँ टोकलियै किएक से? पैसा हमरा चाही। तऽ सुनू एगो चीज, पैसा हमरा पैसा चाही। एगो चीज सुनू, अहाँ साँझो पैसा लै छियै, भिनसरो पैसा लै छियै, दुपहरो पैसा लै छियै, पैसा खाइ छियै की? पैसा खाइ नहि छियै, पैसा केना नहि खाइ छियै? ओहि पैसा के अखनी खेत मे लगेबै, उपजा हेतै तऽ ओ खेबै ने। आ पैसा अहाँ दिना ब्याज बढ़ै छै, 10 दिन खातिर लेलियै या 2 महीना होइ छै, एना होइ छै। जखन हमर लै छियै तखन नहि 10 दिन खातिर लै छियै तऽ 2 दिन होइ छै, 6-6 महीना पर पाइ लऽ कऽ दै छियै तऽ हमर नहि अथी खियाइ छै, अहाँ खिया गेल पाइ? खिया नहि गेल, अहाँके काम भए गेल ने तऽ हमर तहन ने पैसा दए पहिले ने दियौ। तऽ काम भऽ गेलै तऽ हाथ पर हेतै तखन ने पैसा लऽ कऽ देब। अहाँ खोजबै तब पैसा देब कि हम अपने लऽ कऽ दऽ देब? नहि ओहि हाथ पर हाथ कहियौ, अहाँके हाथ पर हाथ कि साथ मे हाथ, ओ हम केना जानै छियै? तऽ अहाँके कहिया हम भेल रहै? भगवान जानै छियै जे अहाँके घरमे भए गेलै तऽ जेबै लाबै लए। हाथ में आ साथ में देबै चमकाबै छै। देबै तब ने हम बुझबै, आ देबे ने करबै तऽ हम की बुझबै? चुतरा कहाँ करे तन मोगी के साथ मोगी के एक मोगी सरदार सात मोगी के एक मोगी वही ना होइ छै पैसा, वही ना होइ छै बड वीर छै पैसा। पैसा कमबै मे। आ हमर अखनी पैसा बाड़ी पता लगलियै तऽ ओहोमे टका हेतै। बाड़ी लगेलियै टका मांगै छियै रे, झौ झौ देखाबै छै, उछलि के आबि गेल जाइ छै, उछलि के आबि गेल जाइ उछल छै। के हम जेबै उछलि ने के एम्हर आबि गेल जाइ उछल छै। के, आँय? पैसा उछल के मांगै छियै आगि तऽ लगा देली हमरा देहमे तऽ उछल के नहि जायब। पैसा आँय? मांगै छियै तऽ पैसा उछलिए मांगै धए छियै। लेलकै हमरा यऽ। देहमे जहिना आगि लगल छै, हम सही हमरा सही आगि लागल छै तऽ के देतै ई पैसा? हम सही हमरा सही जे आगि लागल लगा छै। देब देहमे। सलाई खड़े का मटिया देल धऽ दे ऊपर से सलाई पैसा खड़े के दे, बुझलियै? अगर ओहन काम या इंसान के काम तऽ हमर पैसा अच्छा। साँझ बिना पहुंचा देबै। दमड़ी गिल ले पहुंचा देबै। कह ई ललमुनिया ई की बाप कए रे बाप, रहले हैं? खेतो में ओए कनिया, हे सुनो तुम। कथी भेल काका? हे ई ललमुनिया के दिमाग तिमाग खराब भए गेलै हैं की? हैं? हे जहन- ओकरा से के मुंह लगेते, ओकर दिमाग हमेशा खराब रहे छै, बुझलियै? जखन- सटिया गेलै बुढ़ापा में। कनिया के 2 गो बच्चा नहि टिकलै एहिठाम, आ लोक 2टा ने 3टा मरि गेलै या 3 गो मरि गेलै तऽ लोकक कहबी जे होइ छै जे जैं घटना घटै छै तैं ने लोक बजै छै, लोको तऽ सहिए कहै छै। एहिमे की लगै छै ओकरा? कमसँ कम ई 4 बच्चा छियै, भऽ सकै छै एकर बाद तऽ बच्चो नहि सुनियौ होइ, बेसी ने, बच्चा भेलाके बाद बच्चा नहि होइ अहाँ छै। सब तऽ बड़ बुजुर्ग छियै, कम से कम अहाँ जाकऽ समझेबै कहियो जाकऽ जे ई घर जगह जमीन जे छै ने कनि खोटमो होइ छै, ठीक छै? जब 3टा बच्चा नहि टिकलै तऽ अबरुका बच्चा एक बेर नैहरामे भऽ कऽ भए जाय तऽ देखबो करतियै जे हँ कतऽ धारै छै कतऽ नहि धारै छै, बुझलियै? ई सब जाकऽ अहाँ सब समझेबै सही तऽ नहि बात हेतै? छै। नहि नहि तऽ हमरे सबके नहि कहक, हमसब बादमे जेबै, हमसब तऽ पंडित पुरोहित बुजुर्ग भेलियै, नहि बुझलहक? हँ। तू जर जनानी पहिने बुझाबहक जे एते एकरे टा तऽ नहि भेलै हँ, औरो कहिना घटना घटलै हँ। नैहर गेलै तऽ सुरक्षित बच्चा भेलै, बढ़िआँ बच्चा भेलै, नहि तऽ ओ सुन्दर जिद बच्चा कऽ भेलै। रहल छै, बुझलियै? ललमुनिया दीदी कहैत रहै छै कि जे हमर बेटीके बाल बच्चा एहिठिना भेलै तऽ हमर पुतोहुके किए नहि हेतै, आ हेतै तऽ एहिठिना हेतै। बताबियौ, ए 3 गो धियापुता मरि गेलै, आ एक बार कमसँ कम अजमेतै तऽ नहि हेतै? एकरा दिमागमे कोन बुद्धि घुसल छै ओहो दिना हम समझलियै रहै ओहि फुलबरिया लग गाछी लग। एहि सुनहक ने कनिया, हम एम्हर कहै छी, एम्हर एम्हर आबऽ। ई जे छै ने से एगो जे जाइ छै एक एक आदमी तऽ ओकर बात नहि मानै छै, असगर हँ। बृहस्पति जाके झूठ भए जाइ छै। एगो काज करऽ, हँ। तू सब जे छै से 2-4 गो जनानी मिल कऽ एकरा कनि नहि होय तऽ दाँत दबारि कऽ कहक जे कथी ले बेचारी खराब करै छै। 4 बच्चाके बाद भऽ सकै तेसर ई 4 के बाद हेबो नहि करै, किया तऽ बेसी ठीके बच्चा छै, ई सुनहक ने, बात। बेसी बच्चाके बाद बच्चा नहियो होइ छै। हँ, ई ई हम बात बुझै सही छियै, ओना कहलियै। तू सब जे बुझैत हुअ। नहि सही कहै छियै। देखियौ जब बाल बच्चा एक जगह नहि टिकै छै तऽ जगह चेंज करना चाही। हँ। ठीके छै, अहाँ सब चलू, हमहूँ आबै छियै। कनि ओ गेल रहियै खेतमे, बुझलियै, गहूँम पटबै छियै। हँ। तऽ चलू, अहिना हम चलै छियै ओकरा अगना। ओ समझलियै? मूर्ख चपाट छै, ओकरा कियो असगर कहतै, हमहूँ असगर कहबै तऽ ओ नहि मानतै। झगड़े हँ, करऽ लागै छै, झगड़े। बुझलियै? तऽ हमहूँ जे छै ने कनि बुझनुक बूढ़ सूढ़के जे छै कहबै जे एकरा कमसँ कम दिमागमे जे कीड़ा कटने छै से हँ। घुसे एकरा। ठीक एकरा छै, हम आबै छी काका, खाद पहुँचा कऽ खेतमे। हे तऽ नहि नमैतो धियो पुता ई बात बुझतै। कहैके मतलब जे बच्चा नहि टिकै छै, ठीक जगह पर अथी चेंज कऽ दू। एहिमे एकरा अच्छा की ठीक जाइ छै, छै, एकरा जाइ किछु छियै लै तऽ छै? समझेबै, बुझलियै? हेतै। सब गोटा मिल कऽ समझेबै। हेतै पूरी सनेस बना कऽ देतै, इएह एकरा खर्चा हेतै। हँ, हमरा बुझाइ जे ओहि दुआरे देखियौ। कंजूस नंबर एक यऽ ओ। पूरी सनेस पर लोग नहि मरै छै, खर्चा के डर से नहि मरै छै, बुझलियै? मरतै अपन बाल बच्चा हँ तऽ लए, तोहो सब पूत बुझाबह बनतै कम आ से हमरो कम। हेतै तऽ हमहूँ बुझबै छी। हँ। जाइ छियै बढ़िआँ से दालि भुजिया बना कऽ आइ जे छै से बढ़िआँ से देबै ओकरा पुतहुके खाइ लए। सुनू, धड़फड़ धड़फड़ कए जाइ छियै। कहलहुँ जे एकटा पुतोहु यऽ आ ओहि पुतोहुके जब धियापुता नहि होइ छै, एतऽ नहि ओकरा थम्है छै, नहि रुकै छै, गड़बड़ा जाइ छै, तऽ ओकरा किए नहि लहिरेके भेज दै छियै? मतलब इएह कहै लए हमरा जे छै से हँ, एते धड़फड़ी मे नहि बोलियौ। सुनलियै जे बच्चा आब होइवला छै, एहि लेल अहाँके हैया टोकि देलहुँ जे ओकरा लहिरे जा देबै, एतऽ नहि धारै ई छै। पहिले कहू, नैहरा मे कोन जे छै से हीरा के मकान छै, एतऽ चांदी के मकान छै? आँय, वएह आदमी ओतऽ छै, वएह गाँव ओ भेलै, वएह घर ओकर भेलै, इएह घर भेलै एतऽ, तऽ किया नहि हेतै एतऽ? एते घर भेलै, मगर जब बुझै छियै जे हमरा पुतोहुके बच्चा नहि ठहरै छै, नहि ओ जी पाबै छै, तऽ ओकरा कम से चुपचाप रहू। कम से कम आँय, ओकरा आँय लहिरा यौ। जा देबै। माय बाप लए कनि सेवा होइ छै नीकसँ। अहाँ लए नहि कहै छी, अगर नहि होइ छै से अगर बात सुनू नहि। अगर नैहरा में जे अगर कोनो नारी नुकसानी भऽ रहै तब की भेलै? तब ओतुका दोषी नहि। उ दोषी उसी सुनू, कहै छै मन में आम आ बगल में ईटा, मन में पाप आ जे छै से आ नहि, सुनू ने, ओ सब खिस्सा नहि बता दै छी। हम जब देखलियै दू दूटा बच्चा एते भेलै आ नहि रुकलै। अरे हमरा ई बात रुका रुके ए यौ, पूरा गांव के टोला मोहल्ला के सबके जकरा दर्द उखड़ै छै, हर चीज होइ छै, तऽ कहै छै ये ललमुनिया कनि देखियौ, हमरा पुतोह के भेलै, हमरा बेटी के भेलै, जाके हम चेक करै छियै, कहबै हँ आब एते काल में बच्चा भेल। नहि बुझलियै। हम सबके बच्चा सुनियौ, जन्मा दी। अहाँ जन्माबै हमरा पुतोह के बता दोसर दै जगह छी। जेतै। एहिमे बात ई छै ने, डीहो डी के फेर होइ छै, गाँवो गाँव के फेर होइ छै। खबरदार, अहीं के डीह में जे छै लुत्ती लगा बज्जर खसा जे हमरा बात नीको गप कहै छी चाची, तऽ अहाँके दिक्कत पहुँचैया ने। हमरा जा दिअ। मगर जाइ छियै, सुनू, देखै छियै अपना पुतोह ले लऽ छै, जाइ छै दालि भुजिया बना कऽ जल्दी दालि खिएबै। भुजिया दियौ ने, मगर कम से कम ओकरो बाप माय के 3 बेर एतऽ भेलै, नहि भेलै, एहि जा दियौ ओकरा लहिरे मे। अहाँके बहू के तऽ सुनलहुँ, अहूँके बहू के बच्चा यऽ, अहाँ अपना बहू के नैहरा भेज दियौ। कल अहाँ बहू के अपना दाँत ला के एते रखने छी। दिक्कत होइ छै ने। कथी के दिक्कत होइ छै यौ? ले- खाय के जे पिए के जे कपड़ा लत्ता एना कथी सुनू, के? जे मन यऽ सएह करू, ओहि लिए दिक्कत नहि छै। हाँ, मगर खबरदार। नीक जे होइए से हम हमरा कहै छी। पुतोह के बारे में कहलक तऽ माँ माया, कोनो काज राज नहि फुरै छै, लेकिन लोको हम की कहबै, बात जे छै। कतऽ जाइ छथिन पंडीजी? कतऽ जेबै, माथा खराब यऽ ललमुनियाके लए कऽ। नीके रहौ तऽ नीके रहौ, सौंसे की एकरे भेलै? चर्चा। अरे जे हो नीक काज सोचै छी ओहो बिसरि जाइ छियै। देखियौ तऽ की भेलै से। अरे ललमुनिया जे छै से एकरा हम की कहियौ, ओकर एगो पुतोहु छै, कहौ तऽ ओकर 3 गो बच्चा मरि गेलै हे कि बुझाइ 4 गो मरि गेलै हे, की पता। आब ओहि दुआरे ओ बेचारी औनायल छै जे हम एतऽ नहि रहब। ओकरा मोनमे खोट होइ छै। आ मोनमे की, ई जे सनातनसँ जे बूढ़ पुरान बाजि एलै हेँ जे ई जगह नहि धारै छै, इहो कोनो गलत बात नहि छै। हँ, तऽ मतलब भए जगह- सकैए जे जगहो बदलने ई बच्चा हँ, सुन्दर सुर। हँ हँ, जगह जे फेर भऽ जेतै कि ने, दू जग जे भऽ जेतै तऽ के कहैया जे बच्चा है, ई बात ठहरि सत्य जाय। छियै। बुझलखिन? कए ठाम तऽ ई बात भेलै हँ। आँय? हँ। तऽ ओ किया ने जा दै छै? ओ कथी छै ललमुनिया के तऽ तोरा राखल छै, ठीक छै, घैला निकल निकल के ओकरा अथी करतै। अरे एगो आँय, कनिया तब से गलगान बात छै केलियै तऽ तोरमे। कहलक जे बाप रे बाप, ओकरा से के बात आँय? करत, चारनी छियै, डाकनी छियै। हम कहलियै चारनी डाकनी सबसँ पैघ वएह भए गेलै गाँवमे। नहि बुझै छथिन पंडीजी, एकरा सन के आदमी हँ। भेना ई घातक आदमी छै। ई तऽ अपना तऽ नीक देखे ने चाहै छै आ दोसर के की नीक देखऽ चाहतै, बुझलखिन ने? ई बुढ़िया जे है से 3 नंबर के शैतान छै, ई काम चोर आदमी छै। कनिया अखनो ओहि हालत में काज ताज कर देतै, खेनाइ तेनाइ बनबैत हेतै आ सौंसे गाम के जे बात ई बेना ठीके बन्है कहै छै, छै। बुझलखिन? हमरा- से तऽ बेना नहि ने बान्हल हेतै ई, ताहि दुआरे एना करै है ई हमर पंडीजी। कनफुसकी में सुनलिए हैं, कतौ हँ। कतौ कान में बात अबैया जे एकरा जे सनेस में 2 गो पूरी देल जेतै तहू से ई भागैत रहै छै। एहन महा कंजूस छै ई। हँ। हँ, जे ओहि दुआरे नहि जाय तऽ लोक एगो पूरी तूरी आ चूड़ा दुआरे कहत, मने एहन तरहक अथी करतै जरा सामने में घटना घटल छै, एँ? पूरी बना कऽ जे देतै हँ। तऽ सब दिन जे ओ चिकन आ मटन आ माछ आनि आनि कऽ जे चाटै छै, अंडा अंडा बना बना कऽ से नहि ने बनायल हेतै पूड़िए बनेतै कि नहि से नहि बुझै छथिन हँ, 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 हँ। ओ तऽ से करै छै ओ तेहन मनुख छै ओ लोक नीक इंसानके नहि देखऽ चाहै छै जे आदमी अपन नीक नहि देखलक आइ पोता पोती हेतै तऽ वंश बढ़तै ने पंडीजी है तऽ ककरो से पहिले कहू सुनू ने ककरो आँय? घर बसा देबाक वएह ने। पाँच गो जनानी कहथुन हमहूँ बूढ़ पुरान के कहै छियै जरा माथामे घुसिएतै जे हे एहिसँ पहिने घटना घटि गेल हँ ताहि दुआरे जे छै कथी कहिए पांच हँ। गो जनानी के उ ई- थेथर छै बुझल की नहि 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 तैयो ये माया आ आ दालि भुजिया बना कऽ अपना पुतोह के खिया देबै किया तऽ साग पात खाइ छै तऽ बच्चा के केस रहै छै दाइ के दाइ के कनिया आब गे दाइ कनिया के कतऽ आबि कऽ फेर रहलै गे देखी ए माय कनिया ये बहुत दुखाइ छै ये बाप रे रुक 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 कन बर्दाश्त करो दांत पर दांत बैठाओ तऽ हमरा चेक कर दिया ये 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 बहुत दुखाइ छै ये ई तऽ होय वाला छै अखनी हेतै बच्चा आब हम कोन उपाय करबै बर्दाश्त करू कनिया या दांत पर दांत बैठाओ चलू घर चलू घर चलू घर चलू भऽ जेतै भऽ जेतै आब जे घर बाप रे एतऽ बच्चा भऽ जेतै हवा बहै छै हवा लगतै आइ के माय अहिला ने कहलहुँ ताहिमे नहिरा जाइ छलै।